स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ अखन सुबहके 7:15 बाजि रहल यऽ आओर अखने कनी देर पहिले सुति कऽ उठलहुँ हँ आओर रंजना नहा लेलथि हँ, सङ्गे पूजा कऽ रहल छथि। तऽ आइ आइ छियै अहाँके मंगल छियै, लेकिन छियै एकादशीके। अच्छा, आइ बुध छियै। अच्छा, आइ बुध छियै आओर एकादशीके प्रात छियै। तऽ रंजना लगातार 2 दिनसँ व्रत केलथि। काल्हि एकादशीके व्रत छलै आ आइ आइयो हुनकर व्रत छियनि आ काल्हिओ व्रत रहतनि, यानि लगातार 4 दिनका व्रत। लेकिन फिलहाल आइ एकादशीके प्रात छियै, तऽ एकादशीके व्रत केने छलखिन हँ, तऽ ओहिके लेल आइ ब्राह्मण सेहो खुआयल जेतै। आओर अखन ऋषु जेतै, तऽ ऋषुके लेल आब जल्दी जल्दी ऋषुके उठा दै छियै। तऽ देख रहल छियै, रंजना अखन पूजा केलथि हँ घरमे आ जा रहल छै तुलसी चौरामे अहाँके जल सेहो दै लए। तऽ तुलसी माता छथिन एतै हमर सबके बालकनीमे। तऽ रंजना एतऽ जे छै से अहाँके पूजा कऽ रहल छथि आओर ताहिके बाद बनतै आइ चूड़े दही खुआयल जेतै ब्राह्मणके, किएकि एतऽ सुबह सुबह कनि भात दालि सब या फेर पूरी सब्जी सब बनबैमे कनि टाइम लागि जेतै। ताहि चक्करमे आइ चूड़े दही। तऽ दही अपनेसँ जमेने छथिन। बाँकी मौसम बहुत ही सुन्दर अइ आओर ऋषु बाबूके हम उठा दै छियै ऋषुके। हँ, ताबेमे रंजना, किएकि एतऽ ऑफिस जिनका नोत देने छियनि हुनका ऑफिस जेबाक छनि। तऽ अरे ऋषु बाबू तऽ हमर हँसि रहल यऽ। उठि जाउ, उठि जाउ, आब लेट होइए, उठू। तऽ हुनका ऑफिस जेबाक छनि, तऽ कनि जल्दी करऽ पड़तै। लेकिन सब्जिए टा बनेबाक छै, तऽ बेसी कोनो एहन दिक्कत हेतै नहि। लेकिन ऋषु बाबूके जे उठेबाक आ हिनका जे तैयार कने करबाक रहै छै, ओ कनि रहै छै चैलेंजिंग। नहि यऽ? उठि जाउ ऋषु। ऋषु हमर आँखि ऋषुके खुजि गेलनि हँ, तऽ आब ऋषु बाबू हमर उठथिन। तऽ चलू, ब्रश त्रश करा दै छियै, कनि नहा दै छियै। रंजना फिलहाल जा रहल छथि मन्दिर, देख रहल छियै, तऽ मन्दिर पूजा करै लए। मन्दिर इएह छियै, ई आदमी जे छथि तऽ उएह छियै, मन्दिर छियै। तऽ रंजना मन्दिर जा रहल छथि पूजा करै लए। तऽ ऋषु बाबूके नहि, इसकुल मुझे नहीं जाना है। तऽ आब ऋषु बाबूके उठबै छी, जल्दी जल्दी तैयार करै छी। तऽ ऋषु नहा लेलक हँ आओर ऋषु लए बनि रहल छै एखन लंच। तऽ आइ लंचमे ऋषुके देल जेतै मैगी। कते दिनसँ कहै छै जे मैगी दै लए। आओर इम्हर बनि रहल छै सब्जी। सब्जी बनै छै छोले, आलू आओर परोड़ आ सङ्गे छै अहाँके कदीमा, ओहि साइडमे राखल कदीमा। तऽ एकरे बनतै डालना, एकरे बनतै सब्जी। तऽ चलू, ऋषु बाबूके आब जल्दी जल्दी तैयार हेथिन आ ऋषु बाबूके छोड़ि कऽ अबै छियै। बाबूके बैग, पानिक बोतल आ ऋषु जूता पहिर रहल छथि, रंजना पहिरा रहल छथिन। तऽ चलू, ऋषु बाबूके कनि आब स्कूल छोड़ने अबै छी। ब्राह्मण हमर खा रहल छथिन, जेनाकि अहाँ सब देख रहल छी, चूड़ा दही चिन्नी आओर आम आओर सब्जी। केहन बनल छै यौ? बहुत बढ़िया छै सब्जी। बढ़िआँ यऽ। मने बनलै हँ तऽ खाली सब्जिए टा, बाँकी तऽ सभटा ओहिना छै। तऽ छै बढ़िआँ सब्जी। हँ, काल्हि एकादशी छलै, से वला ब्राह्मण छियै। हँ। हमरा तऽ ओ कहने रहै हरी जी द्वादशी के छै। तऽ ब्राह्मण जेनाकि अहाँ सब देखलियै, खा कऽ गेलखिन हँ। तऽ एकादशी वला ब्राह्मण छलै हँ आओर हुनका भेलै कि कोनो आओर छलैए। तऽ जहन दक्षिणा देलियनि तहन पता चललनि। इहो कहलखिन जे एकादशी, तऽ ओ कहलखिन द्वादशीके। तऽ एकादशी ब्राह्मण द्वादशीएके खुआयल तो जाइ छै। रंजना के आइयो व्रत आइ छनि। त्रयोदशीए छलै। आइ कनिए देर तक द्वादशीके तिथि छलैए। हमरा नहि पता छलै कते, मतलब भोरे तक हेतै। तऽ आब त्रयोदशी सेहो छियै आ फेर रातिमे खायब, फेर काल्हि बृहस्पति। हमरा तऽ तऽ दू तीन रंजनाके भऽ गेलै सोम दिनसँ हमरा व्रत भऽ रहल। सोम, मंगल, बुध आओर बृहस्पति, 4 दिन रंजनाके व्रते व्रत छै। तऽ चलू, आब ब्राह्मण खा कऽ गेलखिन हँ, तऽ रंजना तऽ आइ नहि खेथिन ओना। तऽ हम नाश्ता चाय कऽ लै पानि छी। सब गैस तैस पोछि कऽ। ओना हमरा तऽ भात खुएनाइ नीक लागैत रहै, मगर सुबहके भात एते जल्दी आओर भइयो नहि ऋषुके पैतै। कनि तैयारी तैयारी करऽ पड़ै छै, ओहि चक्करमे तऽ चूड़े ओना दही तऽ खुआ देलियनि। चूड़ा दही सब्जी आम, जेनाकि देखेबे केलथि अहाँके। तऽ चलू, आब हमहूँ कनि नाश्ता कऽ लै छी आओर एहि वीडियोके एतहि एंड करै छी आओर अहाँ सबसँ मिलै छी आब अगिला ब्लॉगमे।